आइ कनिया आबि रहल है हमरा साढ़ू ओतऽ से, ताहि दुआरे हलम हल कऽ के मसाला पीस लै छी। आलू आ सोयाबीनके तरकारी गड़गड़ कऽ के बना देबै, गड़गड़ कऽ के बना देबै, ताकि खाइते मात्र कहतै बहुत नीक लागल यौ सैया जी, बहुत नीक लागल। ताहि दुआरे मसाला हम पीस लै छियै धाँइ धाँइ के। हमर बहू एतै, हमर बहू एतै, नाम नाम आइ सारू गाँवसँ अबै छै, नाम नाम धाँइ धाँइ के पीस लै छियै। लेकिन साँझ पड़ल जाइ है, अखन तक नहि एलै। हमरा अन्देशो लागल यऽ, कखन एतै नहि एतै से नहि जानि बुझक। तऽ कहाँ गेलू? एलहुँ। आबि गेलै, आबि गेलै। केना केना एलहुँ ये? बड़ नीक, बड़ नीक। कोनो तरहके दिक्कतो भेल? बड़ साँझ भऽ गेल। टेम्पूमे कनि लेट लागि गेलै। या की भेलै? सारू भाईके आँत ठीक है कि नहि? हँ, ठीक छथिन अखन जीजाजी, ठीक छै। ठीक छै ने? आब कोनो तरहके दिक्कतो होइ है? मन घूमऽ लागल आबिते आबिते, बाप रे बाप। आलू, एगो बात कहू? की यौ? अहाँ जे बेरी बेरी सारू ओतऽ जाइ छी, हमरा मन नहि मानैत रहैया कि जाउ अहाँ ओतऽ। से किया? लेकिन हम झगड़ा झाँटी होय दुआरे हम छोड़ि दै छी अहाँके आ जाय दै छी। की कहै छी, हमरा सारू पर विश्वास नहि होइया एखन। देखी, केहन बात? किया तऽ नीक आदमी नहि छै। अहें पर एकेटा हमरा विश्वास होइया, अहें पर विश्वास होइया। आलू, उठू ने, पानि पी लिअ ने। पानि? हँ, पी लिअ। लेकिन हे, एकटा बात छै। की? बेरी बेरी जेनाइयो खराब बात है। अहाँ शान्त रहू ने। देखियौ, अहाँ नीक छी, हम सारूके हम नीक नहि कहि सकै छी, किया तऽ एक नम्बरके खराब आदमी छी। हमरा ओकरा पर एको रत्ती शक नहि बुझाइया। की भेल? बुझी ये चोरा पट्टी वाली, बुझा ये उल्टी होइया की? कते खा लेलहुँ अहाँ सारू ओतऽ जे एना उल्टी करै छी? ये आँय? केना दुनू मन भऽ रहल यऽ। केना दुनू मन भऽ रहल यऽ? हँ। केना? ये माथा चक्कर हमरा दऽ रहल यऽ। माथा चक्कर दऽ रहल यऽ? हँ। अब केना होया मन? देखने छी, उल्टी जकाँ से मन करि रहल यऽ। उल्टी जकाँ उल्टी मन भऽ करै? रहल यऽ, हँ यौ। और केना केना करै है? खट्टा खट्टा सामान खाइके मन करे, खट्टा मीठा वाला। खट्टा मीठा? हँ। हमरा बुझाइए बहुते अहाँ सारू ओतऽ अकरम बकरम चीज खा लेने हेबै, ताहि दुआरे हमरा बुझाइ गैस बनि गेल। नेबो वाला अचार आनि दू? लेने आनो तऽ। अच्छा, नीन आबै छी हम बमापुर वाली ओतऽ से। हाँ। अहाँ बैसू, आराम करू। हाँ। जाउ, बमापुर वाली ओतऽ से मांगने आबै छी नेबो के अचार। अच्छा, जल्दी आउ। बुझलहुँ? अच्छा, जाउ। ठीक छै। बमापुर वाली छियै ये भौजी, बमापुर वाली। कंचर खसो, सबके घर में गैस या आ हमरा घर में गैस चूल्हा नहीं या। मारबै। आय? एना किया गरमायल छियै, आँय? कहू ने चुना लाल बौआ, कथी कहै छी? कथी कहब भौजी, एगो बात कहू? कहू ने, एगो की कहै, चारि गो कहू। हमर कनिया एलै हन, बुझलियै कि कनिया नहि? आइला? हँ, एलै। कखनी अयलक है? अखन तऽ अयबे केलै। देखियौ ने, अखन तऽ पानि देलियै ने पियै लए, कहलियै थाकल मारल एलै, पानि दऽ दै छियै पियै लए। तऽ देलियै, जेनाहिते पानि लै हइ मुँहमे तेनाहिते जाके उल्टी करे लगलै। उल्टी कऽ देलकै? हँ, आ उल्टी केलकै तऽ कहलकै कि से हमरा मन पचपचाइए। मन खट्टा पचपचाइए? मीठा खायके से मन करैए। खट्टा मीठा मन खाय खायके? हँ, आ माथामे चक्कर दैया, ई बात कहलकै। तऽ हम कहलियै कि माथा सारू में ओतऽ चक्करो दैया? हँ, हम कहलियै सारू ओतऽ खेने हेतै अकरम बकरम चीज सब, ताहि दुआरे ओकरा ई गैस तऽ बनि गेलै। जब तऽ पेट में तें धिया एलै। पुता रहै है तब एना करे है सब चीज खाय के यौ। आ बमापुर वाली, कहलू नेबो वाला अचार है तऽ कहली की? दिया ने कनि। से अहाँके कनिया के पेट में धिया पुता तऽ नहीं है? है, ई कोन बात बोले आप? हैं? ये ई कोन बात बोले? अखन ठीके सारू कहै नन से छी। बेकिया है तो पेट में कैसे धिया पुता हो जाएगा? यौ, एगो बात कहू? अरे, बेसी दिन तो अपना गांव में रहबो नहीं करता है। अहाँके मौगी न ओना खेलाड़ यऽ। खेलाड़? हँ। है। खेलाड़ है अहाँके मौगी। है, आहे है, आहे हम है। किया होय आँय? अहाँके मौगी ने एनी टाइम देखै छियै चुलबुल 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 करैत रहैए आ गेलक हँ सारू हियाँ ओतऽसँ ही पेशवाके आयल होत बुझलियै ने अगर नहि विश्वास होइ है तऽ चलू हम ओकरा कहै छियै तोरी बाँहि एहि बात पर तऽ गौरे नहि हम केलियै ये बमापुर वाली तब ने एहि कहै बात छी पर हम गौरे नहि केलियै आइए मतलब मोनो किएतै चक्कर माथा में देतै हाँ आ खट्टा मीठा खाइके मन करतै एहिके मतलब धिया पुता रहते हैं धिया पुता पेट में रहै है ना तभिए मन हुरियाइ है चक्कर आबै है अरे। उल्टी होइ है अच्छा। माथा दर्द करै है देह पताइत रहै है हाँ। देह काम नहि करत बुझलियै ना अरे पाई ओहो हमरा तऽ बुझाइए ई सारू ओतऽसँ एखन आयल अखन से एकरा मन केना दुन करि रहल छै एकदम सही बात कहलकै बमापुर वाली एकदम सही बात कहलकै पूछने दो इसको ऐसे बात क्यों हो रहा है हैं? तुरते बजेलै आ तुरते मनमे एना एना बात आँय? आ एते बड़का बात हमरा से कते दिन से छुपेने छै कते दिन से छुपेने हैत नहि छुपेने हैत भेल लेलियै अचार पहिले उठिए पहिले उठिए आप आए की बात इधर आइए माथा चक्कर तर मन ठारे के मन नहीं कर रहल या हमरा ठार होने का मन नहीं करता है हाँ। हम जब अपना पर आ जाएंगे तकर बाद होश बिगाड़ देंगे आपको होश बिगाड़ की भऽ गेल अहाँके कथी बजै छै बकर बकर की बात देंगे। एक बात बताओ वहाँ अहाँ आए अखन अखन अहाँ एबे के लिए 5 दिन पर सार हुआ तसे एलिए कि नहीं हाँ एलिए ना हाँ बैसू पहिले जब अखन एबे के लिए सारहू नल से 5 दिन पर हाँ तो मन पचपचनाइ माथा में चक्कर देनाइ खट्टा मीठा खान खाइके मन करैया सेहो करैया ना तऽ उ लक्षण ओकरा होइ छै जकरा पेटमे धिया पुता रहै छै नहि ताहिके मतलब अहाँके पेटमे धिया पुता यऽ ई सारू वाला कहाँ से आ गया ई अरे की कहै छी अहाँ एकदम सही बात कहते हैं एहन ओहन अरे बेसी दिन तो सारुए नंग रहते थे ना आँय देखियौ एहन ओहन कोनो बात नहि बशर्ते खाली एकटा ई बात है कि एक दिन जीजाजी के सेकते सेकते गरम पानिसँ ओते सुता गेल छलै अरे तुरी बहन उहे में तो मिस हो गया होगा उहे में मिस कॉल मरा गया होगा आ ई मौके झट से रिसीव कर लिया होगा हम हमरा पूछते हैं कुछो पता नहीं चललै कुछो नहीं पता नहीं अक्सर कांड तो निंदे में होता है हाँ। अक्सर कांड निंदे में होता है क्या समझता है मोगी आए बहनोई वाला धिया पुता को हम पालेंगे भाई की कहै छी अहाँ काट एक लबज नहीं बाजिए अरे जब तक हम खेती में बिया नहीं छीटेंगे धान के तो वो नहीं तो धान उपजेगा हो वो नहीं तो उपज जाएगा जब तक छीटेंगे नहीं तब तक ई बात सब अहाँके के कहल यौ आँय के कहल आँय अरे सब हमको पता है अब ये हम सारू के फोन करते हैं बुझल- तकर बाद एकदम ले सैया की दे सैया आई जीजा आई के है किया फोन कर छियै उनका दर्द होइत रहे कमर में चोट लागल से सेकते के गरम अच्छा ठीक है बजा लियो सेक देबै अतै। अरे गरम पट्टी उसको हम बांध देंगे आई कमर तोड़ के आओ अच्छा क्या ठीक है, समझता है बजा लियो गरम पानी कऽ ली सकेला गरम पानी मटकुरी हमार दूध हमार सुसुम क्याल आय आ जोरन सारू देते नहीं ताकि दही के दही के मियाँ गई थमा चोरन के बा गई तो यागे मन सा हेलो हेलो सारू हाँ हाँ बात एक नंबर के आप कुत्ता हैं कमीना है हरामी है कोई मियाँ के जीजा जी के केना कुत्ता को हाय पगला चल गेल यहाँ के जीजा जी के कुत्ता कहबै यहाँ आ यहाँ के सारू लागत हमर जीजा भेल खून सारू सारू अहाँ आइ से बेसी हम गरमायल छी से बुझि लिअ अरे गरमाया तो हम हैं हम हैं क्या समझते हैं आप आप क्या हाँ? समझ रहे हैं क्या बुझ रहे हैं एक बाप के बेटा है तो हमरा होता आइए आ रहे हैं हमरा होता आइए तकर बाद हम बताते हैं क्या कर लीजिएगा ठीक है ठीक है आ रहे हैं हाँ आइए रखते हैं हाँ अपना से गरमा गेली आबऽ दी, आई। आइयो की बात पर के मियाँ के आबऽ दुनू में महाभारत नहीं भऽ जाए सोझे फाड़ देबै बीचो बीच मर जेतै आबऽ दी यहाँ बच्चा रह जेतै जीजा हमर बच्चे रह यहाँ बच्चा रह जेतै सोझे उहे की आई हम ही उहे पार की इहे पार हम चल जाएब अरे चल जाइए तो जीजा के साथे चल जाएब जोता जीजा के साथे गे गे खेल खेलाइ छै मौगी खेल खेलाइ छै हम कहै छलहुँ सेनुर के लाज बचा दामन में दाग नहीं लागे देत आ से मौगी दामन में दाग लगा के सारू ओतऽ से चलि आयल हन कहाँ दाग लगल है है या नहीं दाग लगल है या देखी या देखी कहाँ है या गई या देखी देखी ही ई दाग तोरी बहन लाल में लाल कतऽ से छपतू ई दाग लगले कखनी हम नहीं देखलियै आहाहाहा। अक्सर आदमी अनैते कहैत रहै कन ई कतऽ दामन में दाग लागि गेल हम कुछ नहि बुझलियै कुछ नहि बुझलियै आ आबै छी पड़ि जाय मनसा पगला गेल छी अहाँ पगला गेल छी अहाँ। पगला तऽ तू गेल छै पगला तू गेल छै गे लबर लबर बाजबा तऽ सोझे दांत पर मारो यौ सोझे दांत साहु। जे करे के की? करू अहाँ की करबा पहिले छोड़ के बात करू पहिले कहै छी छोड़ के बात करी ले फाड़ देब जा। के फाड़ देली के देली भैया के बुझले के बुझले हाय हाय हाय, आप क्या समझते हैं आप क्या समझते हैं सब मर्डर कर देंगे हम ओइसे पहले मर्डर कर देंगे पेट्रोल छीट के जला देंगे क्या बुझ गया ओ तोरी ओह। बहिन। जीजाजी जीजाजी अहाँ शांत रहू मर्दवा गरमायल है अहाँ शांत भऽ जाउ अहाँ शांत भऽ जाउ अहाँके हमरे क्रिया अहाँके साली के क्रिया अहाँ शांत भऽ जाउ किया की कहै छै हाँ शांत होय वाला ई काम छै ओकरा गरमा दियौ ओ कतबो कुछ कहत तऽ अहाँ बस कानमे उंगली डालि डालि कऽ आ बैठ रहब तोरी बहिनी ई हमरा बहू के लऽ जाके ओतऽ आ की कऽ देलक नहि कऽ देलक ई कोन मती मारने नहि मती मारने कन सालमे 365 दिन छै आ 365 में दिनमे ई 300 दिन बहिनैये ओतऽ रहैया 65 दिन हमरा ओतऽ रहैया आँय अहाँ तो राखे के ताकत क्या पहिले आँय सूट बूट लगा लेते हैं कथी सूट बूट लगा लेते तो बड़का जितना हम कमाते हीरो उतना बनते अपने हैं। कमाइएगा क्या बुझ रहे ध्यान लेला नहीं कथी ध्यान नहीं? लेला नहीं बाप का हलवा हाँ चल गेला ना चित्रा के झटक में बहु चल गया तो क्या हो गया हाँ। फिर कर लेंगे थोड़ा हम छियै ना अच्छा तो तू छी हाँ छै हेबे किया नहि छियै हम नहि हम नहि छियै तू छी। ना। हमरा तऽ तोरा पर पहिलिए शक होइ छै मैं शक छै पहिलिए पहिलिए से शक होइ छै हाँ। पहिनहिए साथे सटि गाछ छौ तोरा सटि गाछ छौ सटि गाछ छौ हमरा बुझल छै ऐसे बढ़िया ई कर ई काल घरमे नहि रह देबो नहि रह देबो जतऽ मुर्गी नहि ततऽ परात नहि हम रहि लेब रहि लेब लेकिन आपको कोनो चीज के दिक्कत नहीं छै। बजने दो जितना बज रहा है केहन बात करै छी हम सएह के छोड़ि के केना के जा सकै छी आँय? क्या होगा इसको अभी तो मेंटेनेंस से न हो रहा तो क्या करेंगे सएह है भले नून रोटी खेबै लेकिन एकरे जरे रहबै जहर मार खा लाब लेकिन एहन बेइज्जती नहीं सुनब गांव घर के लोग सब की कहत हमरा की कहते भाई दोसर के जन्मायल धिया पुता के तू भाई रखने छै हम कतौ भऽ के नहीं रहलहुँ मुँह देखाबै लायक नहीं रहलहुँ ई मगरू मारू टेंशन नहीं लियो बच्चा हेतै तऽ आधा खर्चा हम देब कथी छियै कथी छियै यौ आधा खर्चा देबै आँय कथी नहि कोनो फसल है तऽ आधा आधी बाँटि दियौ आँय नाम तऽ हेतै अहेँके नाम कथी हेतै यौ अहेँके बेटा नहि कहबै आँय तबो हम दऽ रहल छी खर्चा ई बात की बाजि रहल छी अहाँ की बाजि रहल छी अहाँके कहैके मतलब ई हँ से धिया पुता भले हम जन्मेने छी अहाँ बापके नाम दऽ दियौ से हँ कह हँ दियौ। हँ हँ खर्चा हम देबै पढ़ाइ लिखाइ तक हम दऽ दी खर्चा नाम नहि घिनाउ देखियौ जन्म से लऽ कऽ मरण तक धिया पुता के सबटा मेंटोमेंस अहाँ सम्हाल मरण तक नहि दे हमर पढ़ाइ तक हम दे जते तक पढ़ाइ जते तक पढ़ते बियाह जब तक नहि हेतै तब तक खर्चा देबै सब टी खर्चा हम उठा लेब अहाँके सब चीज टिप जाइ छै केना ने उठेबै तऽ? दुनू में की भऽ रहल है बुझाता आँय जो बात ने सेहो बात सब कर रहल है केना ने उठेबै आब एकेटा बात कहू कमायत भाय तऽ हमरा देतै हमर बेटा अहाँके नहि देत लेकिन खर्चा अहीँके दे पड़त की कहै छी पढ़ाइ जोकर जवान तक कऽ देब अच्छा कऽ देबै हँ हमरा जवान तऽ तक कऽ देब हमरा तऽ चिंता बस इएह बात के भऽ रहल यऽ कि अगर जे हमरा बेटा होते ओ बाप केकरा कहते हाँ ओकरा कि एकरा मरबा ई मौगी तक अखन ते सब हमरे ने कहते गे अहीं के कहते बाप बहू ककर छी तू अहाँ के सिंदूर के तोरा देने हो अहाँ जयमाला के केने हो अहाँ तऽ हम ही ने बाप कहेबा लेकिन धिया पुता हाँ? तऽ ओकर है ना तोरी के एकर धिया पुता आइ की भऽ गेलै आँय गे ककरो मटकुरी रहै आँय ककरो दूध रहै जोरन हम देबै तऽ हमही कहेबै से अथी की कहै दही जनम लेकिन अहाँके नहि ने हाँ तऽ जीजाजी के ने ठीक छै सारू हम बात मानलू मान किछो गेलियै लेकिन बॉन्ड पेपर काल्हि खुना बना लेब ने एक लेके विश्वास विश्वास होइ छै नहि, बॉन्ड ई पेपर- नियम नहि छै जे बॉन्डे पट पर हम अहाँके पूरा घैसिए देब ठीक छै। से नहि ने हैत ठीक छै जाउ जाउ, हम काल्हि खुना अहाँके घरे पर ठीक छै, आबै हम छी। जाइ छी। हँ। तऽ हमहूँ आयब तऽ आबऽ देबै ने? लेकिन हम अपना बहूके नहि जाय देब अहाँ जाउ। ई की बात भेलै? नहि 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 नहि, आब नहि, एगो भऽ गेलै, भऽ गेलै, आब हम दोबारा हम नहि लै लए चाहै छी। तऽ ठीक छै, हम आयब तो काल्हि। हँ, तऽ की मुदा छै?